काल्हिखिना जे छै हाँ छोड़ा आर के जे नहीं मानी गेलै या हाँ नता पुरै लए गेलै तऽ अपना नता देने छलो कि आठ अकरे के देने रही तो ओकरा नैहरा के नौता हम कथी ला जाब पूरा ला हमरा नैहरा के नौता जेती नहीं तो दुनू को जाए पूरा ला वो फेकना के ससुराल के नौता नहीं पूरबी हम हम बेसी बुझै छी कि तू बेसी बुझै छी ई बेसी नहीं बुझो ई बेसी बुझी नहीं तब जाके एकरा एते होई नतीजा ओ फेकना के अपना न जाइ छै ससुराल के नौता पूरा हे ना सुना ना कथी ये कुटुम कुटुम होइ छै ना हमरा फेकना से फेकना कनिया से अपना आरके झगड़ा छै। कुटुम से हमरा झगड़ा नहि ने छै देख मचरुआ बेसी जब बजले ना त गर्दन पकड़ के फेंक दे ऊपरे से बेसी कुटुम कुटुम नहीं करना त सीधे तोरा ढेके में ले जाके कूट दे मुड़ी पे नीक बात कहै छै तऽ भोरे भोर टेम्परेचर नपना नहि छी तोहर टेम्परेचर सब नापि देबो कहले ना नहीं पूरा तिनौता हमर कहे के मतलब एने के मुंह दियो कनी हवा लगत अहाँके ब्रेन फ्रेश नहीं हमर कहे के मतलब ई दुनू प्राणी के छल फल ए गिरबियो नहि गिरबै रिलैक्स करै छियै हमर कहे के मतलब हां दुनू प्राणी अखनी बातचीत दुख सुख बतिया रहल छी हां फकना के ससुराल से आइ तली कोनो प्रकार के ऑब्जेक्शन एलो हो हाँ फेकना के जो ससुर अभी है तो ये अटर पटर मार के जाय है जय बेर फेकना के ससुर अभी है तै बेर झगड़ा लगा के जाय है हम नहीं ओकर गांव के नूता पूरा देब कोई दिक्कत नहीं हम हे, फकना के ससुर जे आबै छै हमरा सब केहन बढ़िया हाल समाचार पूछे छै बिस्कुट ने लाबै छै अपना लिए खोए है बिस्कुट देखै आबै छियै फेकना दू के टा के ससुर ए ए की कहबै है ऊपर मायो देखलियै अपना हमरा दू दिन ले गाम की चाहिए एकरा ई देखू तऽ घर दुआर के की दशा करना है आगे तोरे घर दुआर हो हमर है से तोहर नीचा में छोड़ हमरा ऊपर में की करे तोरा घर में नहीं छियो अपना ससुर के घर में छिए ससुर के घर में ए हमरा तऽ मोन है कि ऊपर चढ़ के दुनू टा के मुड़ी मोचेड़ दिए अपना बाप के कर्जा खेले जा मुड़ी पकड़ के तोड़ दे अपन नीचा में आबि के रखते नहीं है तऽ तोरा लोक हम के घर देखबियो में ने मुड़ी पकड़ के तोड़ बक तू हाँ, हमरा घर में क्या तोड़ चढ़ल देते ऊपर में हैं अरे भैया ई सब ओना नहि मान मान बुझलियै ने हाँ। एकरा आरके मन ठीक करैये पड़तै तोरा दू दिन के तो मेहमानी ने ठीक जा करबै, तू हमरे घर पर ठीक करबै। राज कर भक तू के नहीं हैं? स्टाइल से चढ़ के गुमान हूं बेसी सब ये ऊपर बात चढ़ चिंता नीचा, लागी हम अभी ऊपर अरे एकटा बात कह तऽ बौआ रे हटा जा हटा जा हटा जा कथी कथी कर लेतै हाँ, कथी कर लेतै ई कनी दिन के लाइ कतौ चल जाइ छै तऽ सब कुछ लाइ छै एकरे तऽ भए जाइ छै राजपाल तू हमरा अथी पर क्या चढ़लै पर हमरा एकरे लगाइल है। रस्सी पर क्या ते कपड़ा पसारलक रस्सी खाली रहे कपड़ा पसार लिए तो तोहर ओहिमे कोन अथी धड़कन हरे तऽ ऊपर मे की करै अपना में पसार ना हमरा में क्या ऊपर में पसार हमरा घर है, हमरा में जाइ छै तैला ऊपर में। पसार ले एकरो घर हाँ, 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 कर। सब कुछ एकरे नाम तू चुप ना हमरा अहूँ सरे चुप पर जाय हमहूँ भैया से फरिया लेबै अहाँ अहाँ चिंता नहीं ने करू कतौ गेलू की तू चिंता नहीं कर चिंता नहीं कर ए हे आबू देखबो आब जो पर खने ये जाओ ना जाओ पूरी ना चढ़ाने दू एक दुनू प्राणी के उतरै छ कि नहीं लत लाठी राम ऊपर चढ़ा दै छै के लाठी बड़ ने मन से नहीं गेल उतरै छ कि नहीं हमरा ऊपर से मेजबानी खा गेली तऽ गर्मी फूकना छै रे उठते नहीं हम अपना मेहमानी गेल छियै तोरा मेहमानी गेल छलियै लगा देलियै ये तोरा आब केना आबी ऊपरी देखबै छी तू हमरा मारबह हमरे घर में आबल हमरे आदमी ने लगायल हमरा- घरू लगायल घरू आनो ऊपरी मिले नहीं रहले तऽ के लाठी मारि देते से गिरा दै यार छै जाओ ना ऊपर चलू ने ऊपर रुकू ए हना सुन ना रे बाप रे उतरै छ कि नहीं ए उतरै छ कि नहीं तू हमरा की कह एकटा बात कह हम तोहर बड़का भैया छियो ना हाँ बड़का हाथ भऽ गेल छै बटा गेल छै सब चीज हिस्सा अलग छै तऽ बड़का छोटका कोई नहीं अरे तो रिश्ता जहिया साजी छलियै तहिया बड़का छोटका अखन कोई बड़का छोटका नहीं अरे रिश्ता संबंध टूट गेलै टूट नहि गेलै सब हम सब छी बड़का हम नहि ऊपरी में तोड़िए ने पहिले हल्ला कऽ के तोड़ने लक्षण रह करम तऽ बड़का हम सब तोड़ने रहियै लक्षण तेहन अलग केलक जे तू ना कमाइ तोर खटाइ नहि कते छी लक्षण करम छोट के उ सही छै कते ए छोड़ा दे कथी ले सब है कथी ले सब छोड़ा एक हिस्सा तोरा लागे कथी लगा कहबो अहाँ शांत रहू ने रुकू ने हम फरिया हमहूँ लेबै जायब ने नीचा के भीम के नहि तुहे ने केलक भौजी के बात पर ए, हमरा हमरा हाँ, गे। अरे सुनो ना हे कथी छोड़ा दे एक हिसाब से ठीके कही एहन अलग केलक तोरा हम गर्दन फेंक खस पड़े ना नीचा धकेल देऊ मचरुआ ठीक है कही हु नहीं कर जा हमर बात सुनबी कि ओकर बात सुनबी धकेल दियो लोगों के चीज में नहीं नहीं हमरा अरे अरे रह ना रे रह अबे या बजे तक तोरी गेट खोल गेट क्या लगा दे गेट खोल पहिले तू जाओ ना जाओ ना तो धकेल गेट खोल देऊ आ या गेट खोल गेटे लगा देने छै बुझलियै नहि तऽ राखने ठीक कऽ देबै रुकू ने कौन ठीक कर देतियौ अरे हाँ। एक कदम यहाँ नहीं आना रे तो हिम्मत छ तऽ गेट खोल पहिले तू कैला गेट क्या खोल बंद दीजिए केलके घर में रहल कहियो कहियो नीचा आ जाता ना तुम घर से सब सामान एकर शेर कर तू जगबै छी हम प्रेम से एकर दिल जीतबे नहीं आना उतरै छ कि नहि दुनूटा से खाली कह। ओकरा से प्रेम नहीं देखाबऽ के एगो लाठी लऽ प्रेम तऽ नहीं देखाबऽ लाउ लाउ लाठी। सुनू ने ओना नीचा नहि आबै तऽ एकर घर से सब सामान तक अरे ए, सुन ने रे एने सुन ने रे थोड़ा खिसिया से मार तू उतर ल, उतर ल दुनूटा। दिया हम चेक के खड़ा। दियौ ने दियौ। अरे हाँ। पूरे दिन का बड़ी फरियो तऽ का कराबै लए देखै छियै केहन ई केहन इंसान छै। कनिया के आगे करै छै, अपने पीछे भागै छै। देखै छियै ने? खोतार देबो हैं। चारि देबै देबै हम एक अथी एखन ठीके कऽ देबै। आना आना ऊपरी आना। रे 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 और ठीक है, हमरा के नीचा चल, चलू नीचा। ऊपरी चकला जेबै, चकला जेबै। आबै जा नीचा के हम तोहर जब ऊपरे में रहतै। उतरा हमरा घर पर से। थोड़ा हमरा छियै। ये उतरा आ हमरा घर दुनू से। प्राणी के माइक भट्ठा से तोरा सबके दिमाग ठीक कर देबौ। उपरे से नीचा आबि कऽ फरिया देखा दै छौ तोरा और जाय। तू तऽ ऊपरी आना। उतरै छ कि दिया हम एक लाख। आना दै छी के मुँह में उतार के। मेजबानी क्या गया जे मत कुछ चल ना गोड़ लाग लेबे। पहिला गोड़ लगबै ई तऽ अपनो गोड़ लागल, हम नहि कहियो गोड़ लागल। साँझ खाइ के दै छै देखै छियै। हाँ के तोरे जी का निकल छी गरम नहीं दिमाग में। नीचा आबो, नीचा आबै छ। चलू। समार अगरा नीचा आबो। नहीं देबै नीचा। मंगनी में तू मार लगेबी छोड़ा से हमरा प्रतिष्ठा खराब है। तोरा को घर में खोतार गेट देबौ। लगा लेने छै घर में घुसे के अथी नहि देखै छै, गेट बंद कऽ दै छै। ओकरा से डरा देबै, ओकरा से डरा देबै ये। हाँ। हैं उ दुनू उतरै छ घरवाला कि घरवाली के कनिया के दिमाग बात देबै। ओकरा हम कुटि देबै। हम उतरे छी उतरे जल्दी छी उतर। उतरा कैला उतरतै कैला? यौ हाँ। कहलू चलू ने ओकर घर ओकर जेबै। ऑर्डर, ओकर ऑर्डर पर नहीं उतरबै। मौगी के नहि बुझै छियै। आबि रहल छै भैया से, ये ओकरा से ने हमरा संबंध नहि छै। तोहर भैया से छै हिम्मत ने। नहि भेल ऊपरी आबे के, देखियौ हम अपन हिम्मत से नीचा आबि ए रहल छी। बौआ रे। हाँ। बौआ के थम गे। ओए रह ना। बौआ कर दी तू तोरा हम देखै छी। रह ना, समंजसता करै छी तऽ। नहि लाठी हमरा- लऽ लै छियै। हमर समंजसता देबो, झगड़ा नहि करबो। नहि ने करबह? ना। आइ के बाद ऊपर नहि ने चढ़बह? नहि। नीचा आबो। ऊपरी नहि चढ़बै, चढ़बै अखनो ओ एन उतरबै। बाप रे बाप, तू तऽ तेहन लोहार जोगा करे दी ना मसूर दे तो छोड़ा मजबूत। तो ओकरो मुंह में लाठी खोतार देबी हम। हमें सब देखै पे छ? भाषा। समझा लऽ कह, मुँह सम्हारि के बजै लए, देखै छ? नहि तऽ हम हे बाबू, बाबू बाबू। यौ दियौ ने उतरा दियौ। जल्दी सर। रे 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 रे। नहीं मारती उतरा जल्दी। नहीं मारते अकेला या लगा ना या ना। ओकरा हम अकेला देख लेब, यहाँ अकेला डराइ छियै। हमरा अकेला देख लै छै, हमहूँ देख लै छियै। एक दिन हम मारना रहे, छाती खराब कर देलकै गे। या उड़ेक दिन उड़ेक दे ना। यहाँ चिंता नहीं करू, हम चिन्हिए लाठी लेने छी ओहि दुआरे। ओकरा बहरिया ने जे तोरा जे धूस तो। हे हाथ आइ के बात सुन, हमर बात सुन। ओ ते चल, ओ ते चल। चल आबो। दूर रह के बात करू। नहीं या ना। हाँ। हम सब जे कोनो गाम जेबै तऽ आदमी हमरा घर पर नहि ने चढ़बै घर में। तोरा जे नीक से समझा दियौ ने। अहाँ अपना रूम में रहू ना, हम थोड़े रहै रूम में छी। हमर ई है ऊपरी के। बाप ई कैसा ई मौगी नहीं तोरा सकत। मारि सोचि ला भैया, तब हम चाहै छी तैयो जे सोच लो। अच्छा सीता भैयारी में झंझट नहि, हम से सोचै छियै। सनकै छै केना सोचि ला। देखू ने, सनकै छै नहीं केना। गो। नहीं के तोरे हो, हमर है से। तोहर हमर है हमर। तऽ कथी लए ई मचोरवा के। भैया तू समझा दे एकरा, बुलक ना, हम एकरा छोड़बो नहि। बुलक भैया। तोरा तू ही मार खेबी आके बुझ जाई। बुलक ना। ना तू ननकी भैया कान गए एकरे दी पंचायती क्या दे दे जो। पंचायती में जे पंच कहतौ से मानऽ पड़तौ। मानबो। आ समझा लग एकरा। हां मानबै। मानते। चल, ठीक छै, आबै मानते छियै बजा के। एकरा तोरा मन एते आसानी से भी घर छोड़ देबू? ई तोरा हमरे घर से निकाला कर त हमरा नाम पत कुत्ता पोस। हे अहाँ राज करब, कते राज राज करै छी। ये जेठ छोट कन कोन हाथ नहीं या भैंसुर हो, मुंह झाप ना। तब फकना चल गेल छै, तब अब सीध कर ले ना, मुंह कान भांग दे ना। बा एके थप्पड़ लगते त मर जाते, बेकार में मुड़ी पर केस कर दे, जेल चल जाए। केला मारबी ओकरा और देह में त दम नहीं। जेठ छोट के तऽ लिहाजे नहि छै। के तोरा जेठ के छोट के लिहाज हौ? हमरा खूब छै। भैंसुर हो बा मुड़ी पर नुआ नहीं। तऽ कथी है ई की है? ओए मुड़ी लेना रे नु। भैया मुंह ननकी डोले भैया, निकल के, मुंह भैया, बोले ननकी भैया या। देखक। झगड़ा करै या आपस में झगड़ा करै छियै? ये हमर घर हमर नहीं कनिया कहियो त हमर घर नहि ऊपरी में छियै। जाइ छियै तऽ हमरा आब दुनू फेर प्राणी जब झगड़ा नींद करै। भऽ गेल छै ननकी भैया तऽ अगर हमरा रूम में जाके कोन काज नहि छै? नहि, घर दुआर के दशा आँय? देखू। हम 2 दिन ले गाम की गेलियै कुटमारे, देखक पूरा तार पर, देखक पूरा कपड़ा के देखक। जा तऽ ऊपरी में कपड़ा पसार लिए तऽ सूख जेतै फेर से पुतिया धर अहाँ अपना देबै। में पसारियो ने, तू किया नहि पाछू भगै छ? तू आबू आगे भग ने। अगरा घर के अगर कनिया छियै शेर देखै छक? हाँ। अपने कनिया के पाछू नुका लै छै। ना तू अपना घर वाली के कोचा में नुका दे। कहाँ नुकै छै? हम तऽ आगे नुकायल रहै छै। कहियो ओकरा आबे आबे भेटतै? तकरे भीड़ कनि लागी। हमरा बता। जगह जी भैया जगह जी राम राम भैया। झगड़ा नहि करियौ, आपस में मिलजुल के रहियौ। आ ई छोड़ा मन सन का जे कखनो हमरा कनिया के 10 टा बात कहि दे ई छोड़ा। हम कखन कहलियै? ई दुनू रहे हमरा छत के ऊपर में, हम कखन कहलियै? कहत एकरा भौजी जे एकरा नीक बात एकरा दिखाना जे हरदम आ ताहि पर से घर वाली के कोन कोन तू लाज कहत नहि। तऽ पहिले पंचायती करायब भैंसुर ने। के देखलियौ, भैंसुर तऽ देह में देह रगड़ा भेलियै, मुँहो नहि झँपी। आ एको बेर न रगड़ल के झूठे बात कहै छी। अब खाली झूठ बजै है। झूठे बात तू बाजै छी, उ कल बाजते? अरे ले रगड़ल के, रगड़ल के। हाँ। हाँ ले फेंक दो आब नीक सँ। तऽ हम ऊपर में रह, हमर फाटल छै ऊपर में, तऽ हम फाटले ऊपरे में रहि जाइ हमर छियै। अथी ऊपर में नहीं छै से। दुनू आदमी मिल ऊपरी बाँट के में रहियौ। हम रहबै, हम छियै जेठ तऽ हम रहबै, तू दुनू रह तू नीचा में। नीचा में रहै छी किया? नीचा में हमरा रह, नीचा समझा में ले, रह। ऊपर में के रहतै? तू जे कहबक से हेतै। ऊपरी में अपना सब रहबै, जेठ छी ना। तू जेठ छ के आ जेठ छी भैया ना। जे हम कहबै से हेतै कि तू ई जे जेठ कहतै छी, से हेतै? तऽ रहबै ने अपना दुनू के। हाँ एक कदम नहीं मारने कदम दुखाय छै, एक कदम मारने। आलू ऊपरी रहबै। भैया ने हम सब ऊपर रहब। हाँ, कहै छै देख दिना ऊपरे हमरा रह देने 4 महीना के लागी। ने 4 महीना ने। फेर झगड़ा करबे, फेर पैंच पैंच ये, नीचा चलि जेबै। ऊपरी नहीं, ओए दू बार बार चार तऽ आइए तीन झगड़ा टा कऽ के फरिया ले हटब। ऊपरी हमरा में तीन टा। 9 टा फजहत करे छै। एक बेर भैयारी जी तू सहद रह, तहूँ बात बुझले ना। ई मौगी सब तो कथी बतिया छी फुसुर फुसुर कान में मचरुआ? कहलिए हम ऊपरे में रहब। हाँ ऊपरे में। भैया तऽ हम हमरो कनिया छै। हम ना, हम ऊपरे में रहबै, हम नहीं रहबै नीचा में। फटक फटक कथी सुनै छी हमरा कान? हमरा कहू ना। कहलिए की हाँ ठकना रे। या ऊपरे में रहबै, हम कहि देलहुँ। हाँ। नहीं जेबै नीचा। सुनू ना, छोड़ि दियौ, भैया छियै, ओ जे नहिये मानतै। यौ, सब सामान ऊपर लिया के चलि गेल छै, आब नीचा करियै। आब कऽ लै छै भैया, अगर भौजी अगर नहि मानतै तऽ की करबै? एकरा भैया देखा कहना ओ चाहिए नटीन छै, ओकरा। अपना नटीन नहि ने छियै? ओ देखै छियै। तोहर घरवाली नटी नहीं है। देखियौ। नहीं छै। मारा नटी। नहीं छै नटीन एकर घरवाली। अथी हाँ ई जे छै ना चलू। बड़का नटीन छै। देख लेबै आइ दिन से फेर कहलक ना ऊपर से नीचा आबै। बाँस देखै छियै, एक दिन तोड़ि देबै दुनू के देह पर, अहाँ चिंता नहि करू, बुझलियै ना? किरान मिल में से छी कते बढ़िया से फट्ठा लगे। अपने एते मोट आ बाँस देखियौ कते पातर। गप मिल गेलै रण भैया, हम ऊपर में जे ठोस होइ छै ने, जे ठोस हमरा बड़ भाई छै, ऊपर में रह दियौ, ठीक छै? अहाँ सब नीचे में रहि जाइयौ। कहि दियौ जे अहाँ जते सामान छै हमर सबटा नीचा कऽ के रखतै, ई रखतै, हम नहि रखबै। सब रखि देतै। हम नहीं रखबो। आ देखक भैया। धैले तू तऽ रखबे तू। अच्छा हम आनि देबो ले। आ छोड़ दियौ ने ओकरा। अच्छा, निकाल सामान। ना अपन सामान। ओतय से खसा देबै अपन। मचरुआ फट्ठा तोड़ देबू दे पर तऽ बुझ जो। ओतय से खसा देबै अपन बिचतै से कहै छी। तैयारी कर, चल खाना भैया। खाइ छी, सुन। तोरा बात पर जाइ छियै नीचा, बुझलक? कहियो ठीक से रहिला, फेर कहियो कुछ हेतै तऽ सोचि लिअ भैया, तोरा हम कथी की करबै? करब। कथी मारबै? बुझलक भैया? रहना। देखू ने, चलू। ते सनकल नहि छी। तू नहि छै सनकल, तू जा तऽ भैया जा, मेंटल भऽ हम गेल सब छै। जाइ छियै घर, तू जा। जो, ई सब नहि सुधरे वाला छै, चल। उ नहि छै सनकल, सनकल तू ही छी। आ तू ए देखो बाप, नीक बात कहै छौ तऽ लगै छौ। हँ चल ऊपर चल। की वाला लाठी लए कऽ छोड़ा केना के मारल जाइ छी? मारबी ना तऽ। अपना से नमहर के जनमल छी, एको विचार नहि जुला। विचार नहि छौ तऽ उ उकला अहाँके जाइ छला मारे या? हमरा तऽ सब दिन से मारना छै तऽ मारते ना। मार खा खा तऽ क्या अथी बड्डे हो के बनि गेल ना तऽ खाइत रह मार। पागल छी तू गे? पागल तऽ तू छै, पिचर तऽ धर रांची के हॉस्पिटल में ना हर खड़ खड़ करे में ले ना, आब नीक भेलै ना। हाँ, रहबै ऊपरी में रहबै। नमस्कार दर्शक महानुभाव लोकिन, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि दुआरे सब्सक्राइब जल्दी करू। धन्यवाद।